सब आदमीके राधे राधे, जय श्री कृष्ण। केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब ठीक हैब, हमहूँ ठीक छी। सब आदमी कहै छथिन जे एगो पुतोहु कखनो बेटी नहि बनि सकै छै। कहै छथिन ने सब आदमी, ई बात कहै छथिन जे पुतोहु कखनो बेटी नहि बनि सकै छै। लेकिन हम एगो बात सोचै छियै जे एगो साउस जे माँ रहै छै, अगर ओकर दोसो दसो परसेन्ट ओ चीज लऽ कऽ चलथिन जे हँ इहो हमर बेटी छियै या दोसरे घरके बेटी छियै, तऽ बनि सकै छै पुतोहु भी बेटी। लेकिन ने साउस आओर माय मे बहुत जादा अन्तर छै, बहुत जादा। ओएह साउस एक लड़कीके माँ भी रहै छथिन, एक पुतोहुके साउस भी रहै छथिन, लेकिन बहुत रास भेदभाव भऽ जाइ छै। पता यऽ केना? अगर पुतोहुके तबियत खराब भेलै, ठीक छै, आओर जादा अगर भऽ गेलै, अगर 2 दिन ओ लेटल रहि गेलखिन बिस्तरपर नीकसँ, तऽ सब अपना रूपमे आबि जाइ छथिन। घरमे सब असली रूपमे आबि जाइ छथिन, सबके रूप देखा जाइ छै। आओर की ओतऽ रिएक्शन रहै छै जे आदमी कते सुतबे करतै, एतेटा राति होइ छै, लोक सुतबे करतै, दिनके सुतबे करतै। तऽ सुतलो सुतलो लोकके मोन खराब भऽ जाइ छै, देह हाथ भारी भऽ जाइ छै, मोन भारी भऽ जाइ छै। लोक उठल चलल फिरल तऽ मोन दोसर रङ्ग भेल, मोन हल्लुक भेल। राति एतेटा छैहे सुतै लए। आओर हुनका बेटीके मोन खराब भेलै तऽ ओतऽ की रिएक्शन रहै छै? हे हे, हल्ला नहि करियौ, उठैयौ नहि, एखने सुतबे केलखिन हँ। सुतै छै ने तऽ ओहिसँ आधा दुःख दूर भऽ जाइ छै। अगर नीन्द पूरा भऽ गेल तऽ आधा दुःख दूर भऽ जाइ छै। दुःख पचै छै सुतलासँ। हट, उठैयौ नहि, एखने सुतबे केलखिन हँ। ओ तबियत खराब एके छै, शरीर सबके एके जैसा रहै छै, लेकिन भेदभाव कतऽ भेलै? अगर हुनकर जमाए बेटीके मानै छनि तऽ एहिसँ बड़का सुख नहि छै। बहुत जादा मोन प्रसन्नचित रहै छनि। हमर बेटी एक बेर मुँहसँ जे खसबै छै, तुरन्त हमर जमाए पूरा कऽ दै छथिन। सोचै विचारै नहि छथिन, खाली ओकरा मुँहसँ खसबैके काज छै। जे भी चीज रहै, खेनाइ पिनाइ, पहिरनाइ ओढ़नाइ, घुमनाइ फिरनाइ। अगर ओएह बात पुतोहुपर आबि जाइ छै, पता नहि जहियासँ बियाह भेलै हँ तहियासँ की भऽ गेलै, की कऽ देलकै। ओ एको गो बात सुनै छै? ओकरे टा बात सुनै छियै, ओ जे कहतै सएह। अन्तर भेलै कि नहि भेलै से कहू? जे आदमी अपन माय बाप, अपन गाँव घर सभटा छोड़ि कऽ आबै छथिन एतऽ, ओहि आदमीके एतऽ आबिते देरी आदमी की समझि लै छै? ओहो इंसान छियै यार, ई ध्यानमे रखबाक चाही। हुनको देहमे तकलीफ होइ छै, हुनको मोन होइ छै कि हमर केओ कदर करै, हमर बातके समझै। अगर एक एक दिन भी, पूरा दिन अगर ओ लेटल रहि गेलखिन, सम्भव नहि छै। जते अहाँके कतबो सीरियस छी, की भी छै, आकि हँ अहाँके कहत जे हँ अहाँके तबियत खराब यऽ, आरामसँ जा कऽ सुति रहू, ठीक छै, कापसँ होबे करतै। अगर एहन कतेक आदमी छी जे 2 दिन लेटल नहि रहि सकै छी, जेकि अहाँके बच्चाके चिन्ता नहि रहए, खानाके चिन्ता नहि रहए, इसकुल ट्यूशनके चिन्ता नहि रहए? एना किया होइ छै? एक आदमी पूरा घरके ध्यान राखि सकै छै तऽ ओ सब आदमी मिलके एक आदमीके ध्यान किया नहि राखि सकै छै? सोचैवला सवाल छै। अगर अपना गाँव जाइके अगर बात आबि जेतै तऽ पूरा आदमीके मुँह फुलि जाइ छै, इच्छा नहि रहै छै सोहरदय मोनसँ जाय दैके। एक आदमीसँ पूछू, 2 आदमीसँ पूछू, 3 आदमीसँ पूछू, किया? अरे सब दिन तऽ अहीं घरमे रहत। एक दिन, 2 दिन, 4 दिनके लेल अगर कतहु जाइके बात होइ छै तऽ सब आदमी सीरियस भऽ जाइ छथिन। ई दिक्कत छै, चलि जेबै तऽ ई केना हेतै, चलि जेबै तऽ ओ केना हेतै। ओहिसँ पहिले होइ छलै कि नहि होइ छलै? होइ छलै। आबिते देरी सारा टेंशन एक आदमीपर छोड़ि दै छथिन। किया? आओर फेर ओहि आदमी सब कहै छथिन जे पुतोहु कखनो बेटी नहि भऽ सकै छै। जे कदर एगो जमायके सासुरमे होइ छनि, ओकर 5% अगर एगो लड़कीके सासुरमे हेतै, कोनो कलह नहि हेतै, कोनो दिक्कत नहि हेतै। ई हमर अपन अनुभव कहैए। राधे राधे।